हमर मैथिल हमर पहचान और अहाँ सबके रिंकी अछि अपन यूट्यूब फैमिली और मिथिला के शान गोला के छी सब गोटा के। हम छी रिंकी और श्री मिथिला रिंकी रसोई चैनल में सब गोटा के तहे दिल से स्वागत अछि। गर्मी आबि गेल अछि, एनामे ज़्यादा खाय पीबऽ के मन नहीं करैया, तो चलू आइ हम जे रेसिपी लेलहुँ हेँ ई अइ शेक के रेसिपी, जे हम लेलहुँ हेँ बहुत ही स्पेशल और बहुत ही बढ़िआँ और बहुत ही झटपट बनि जाइए। ई अछि खोआ मैंगो शेक, जे मावा मैंगो शेक होइए ओ बनेलहुँ हेँ, बहुत ही डिफरेंट और बहुत ही झटपट। तऽ चलू हम अपन वीडियो स्टार्ट करै छी और हमर वीडियोके अहाँ सब शुरूसँ लास्ट तक देखियौ और नीक लागत तऽ हमर चैनलके सब्सक्राइब लाइक शेयर जरूर करियौ। तऽ चलू फटाफट हम अपन वीडियो स्टार्ट करै छी। तऽ देखू शेकके लेल हमरा ई सब चीजके आवश्यकता पड़त, जेनाकि दूध अछि, खोआ अछि, मैंगो पल्प अछि, चीनी अछि। तऽ ई सब चीजके हमरा आवश्यकता पड़त। तऽ देखू सबसँ पहिले हम एक जार लऽ लेलहुँ हेँ, ओहिमे हम ई मैंगो पल्प डालब। ई हमर हम मैंगो पल्पके स्टोर कऽ कऽ राखै छी। आब सीजनो अछि, आम भी मार्केटमे पकल आम इजिली अवेलेबल भऽ जाइए, अहाँ आम भी लऽ कऽ बना सकै छी। तऽ हम एक कटोरीके करीबमे डालि देलहुँ हेँ मैंगो पल्प और ई करीब आधा कटोरीसँ ज्यादा और एक कटोरीसँ कम ई खोआ अछि, जे मावा जकरा कहै छियै ओ अछि, ओ डालि देलहुँ हेँ। और मीठा अहाँ अपन अपन अनुसार दियौ, मीठा जते अहाँ मीठ पी सकै छी शेकके। और ई फ्रीजमे रखल दूध जे होइ छै ओ डालि देलहुँ हेँ। हम आइस क्यूब नहि डालब, ई ठण्डा दूध अछि जे हम फ्रीजमे बॉयल कऽ कऽ ठण्डा कऽ कऽ रखने रहियै, ओ ठण्डा दूध छै, ओ डालि देलहुँ हेँ। और ई 2-3 टा कूटल इलायची अछि, ओ डालि देलहुँ हेँ। ई सारा चीजके डालि देलहुँ हेँ। ई करीब 1 चम्मच के करीब में स्वीट भुनल सौंफ अछि, ओ डालि देलहुँ हेँ। एहिसँ जे शेकके फ्लेवर अइ बहुत ही बढ़िआँ आयत। और ई सबके हम एक बेर ग्राइंड कऽ लेबै। तऽ देखू हम शेकके ग्राइंड कऽ लेलहुँ हेँ और देखऽमे कतेक बढ़िआँ लागि रहल अछि। देखू वाह कतेक बढ़िआँ, देखू कतेक बढ़िआँ शेक बनिकऽ रेडी भऽ गेल अछि। तऽ देखू हम ग्लास लऽ लेलहुँ हेँ। आब हम ई शेकके सर्व कऽ कऽ अहाँ सबके देखा रहल छी। अहाँके पास ठण्डा दूध नहि रहत तऽ अहाँ आइस क्यूब भी एकर जगह 2-2 टा डालि सकै छी। हमर दूध ठण्डा छलै तऽ जरूरत नहि अछि। तऽ देखू हम शेक डालि देलहुँ हेँ ग्लासमे और एकरा हम गार्निशिंग कऽ लै छियै। आब हम एकरा गार्निशिंग करबै। गार्निशिंग ई नारियलके बुरादा अइ ओहिसँ कऽ लेलहुँ हेँ, जाहिसँ देखऽमे और टेस्ट भी बहुत बढ़िआँ लागत आ देखहोमे नीक लागत। ई किछु कटल काजू अइ, अहाँके जे ड्राई फ्रूट्स देबऽके मन अइ ओ डालि सकै छी। हम सिर्फ काजू डाललहुँ हेँ कियाकि हमर बच्चा सबके नहि ओ ओतेक पसन्द अछि। और ई किछु गुलाबके पंखुड़ी देखऽमे सुन्दरके लेल गार्निशिंगके लेल हम डालि देलहुँ हेँ। अहाँके पास नहि अछि तऽ अहाँ एकरा स्किप भी कऽ सकै छी। अहाँ एकर जगह पे अनारके दाना डालि दिअ, देखऽमे आओर नीक लागत। तऽ देखू लाजवाब ई अहाँके मावा मैंगो शेक बनिकऽ खोआ मैंगो शेक बनिकऽ रेडी भऽ गेल अछि। देखू कतेक बढ़िआँ देखऽमे लागि रहल अछि, अछि ने एकदम झटपट बनिकऽ। लिअ लाजवाब खोआ मैंगो शेक बनिकऽ रेडी भऽ गेल अछि, फटाफट बनि गेल अछि। और ई गर्मीमे अहाँ सब बनाकऽ पीबू, बहुत ही टेस्टी लागत। केहन लागल अहाँ सबके ई हमर वीडियो, अहाँ सब एक कमेंट्स दऽ कऽ हमरा बताउ। नीक लागल तऽ अहाँ हमर चैनलके लाइक सब्सक्राइब जरूर करियौ और शुरूसँ लास्ट तक हमर ई वीडियोके देखैके लेल तहे दिलसँ सब गोटाके